हौ तऽ कन्या के तऽ मने चार पर मे छै कुम्हर के बतिया छियै जे बना ले कि रोपि ले बस भऽ जेतै विवाह ककरो कऽ देबक हौ भेटतै तहन ने हँ हँ बाजऽ तऽ तू हँ तू देखक एतऽ गाँव बाहरसँ तोरा नहि फुरा रहल छह बुझलक एतऽ तऽ एकटा काज कर तू अपने जे छै से गाड़ी पकड़ि कऽ आबह आ देखक विवाहके जे छै से हम तऽ कहलियह जे छै से सभसँ पूछि कऽ थाकि गेलियह आब जे छै से तोरे पर अपन जे करऽ आइ काल्हि तऽ बुझिते छहक अगर किछु हेतह तकर जिम्मेवारी तू जनिहऽ हँ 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 ठीक छै तऽ तू जल्दी आबह गाड़ी पकड़ह अपन जहन तू हँ हँ ठीक छै तऽ कलयुग चलि एलै ने हौ तऽ अपन करह जे करबह पंडीजी आ सर समाज जे छै से बिल्कुल मना करै छह वंचित छह बाद बाकी तू अपन हँ हँ तऽ तू तऽ ठीक छै कऽ ले हीरो सोनुआ कतऽ चलला है एलहुँ हन पंजाब से बियाह करे लो गाम तऽ ई की छियो रे ई हमरा बियाह हेतै ने आ बेटा हेतै तऽ बेटा एहि पर खेलतै टिरिक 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 करतै जा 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 अही ना हाँ हम एखन अयबे कलहुँ हन तोरा लिखलो हे छो अच्छा देखा देखा की हेतै प्रणाम पंडित जी पंडित जी सैनी शिव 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 की हाल चाल छ बढ़िया बढ़िया गोर लगै छी आनंद रह आनंद रह आनंद रह आनंद रह आनंद रह एतऽ कहिया से रह लगलियै हन आँय हम तऽ घर पर गेल छलहुँ एतऽ कहिया रह लगलियै हौ ओहि बाढ़िमे नहि देखने रह घर अङ्गनामे पानि चल तऽ भैयारी सबके ओतऽ छोड़ि देलियै अपने एहि साइडमे की कहिया लहक हम अखन एबे केलहुँ तुरते आ अहीं लग दौड़ल एलहुँ हन बाबू कहै छलै जे पंडीजी तऽ साफे मनम बियाह करै से मतलब इनकार करै छौ मना करै छौ बियाह नहि हेतौ माले मास चलै छै आँय राम तऽ बियाह करतौ फेर हम करबै अच्छा ए पंडीजी अहूँ तऽ छी ने मुदा छी आँय सएह कहलहुँ कनि हमर दिन तक ने दिअ बियाह करबै पंडित जी है कनि नीक दिन ताकि दियौन हुनका आ, ठीक बाउ पंचांग लागब तऽ पंडित जी एक के छिया नहीं पूछो हो नहीं पूछो पछता वाला छी आठम मक्का अच्छा मतलब अपने आठ टा चुप न रह जन बुझै छी तऽ हल्ला केना जरूरी छै हमरा बियाह जल्दी कोना दिअ कतऽ करबिही दक्षिण भर पहिने दक्षिणा न दही से बात अहाँ पहिले ने कहतियै ला ला अखन पंजाब से कमा के लिए हम जे कहबै से देब बढ़ा बढ़ा शिव शिव कनि अहाँ नीन हँ कनि नीक दिन तकियौ पंडीजी काम चलतै ना कनि जे घुसकिया के बढ़ा दैत हक अच्छा हौ ना हौ ना दिन तकियौ ना देखक न देखक न छोट पड़ि गेलै अच्छा पंडीजी अहाँ देखियौ ने कनि कनि नीक दिन तकबै आँय कनि नीक दिन देखबै हँ पंडीजी कनि नीक दिन ताकि दियौ हिनका झट बिहार नहि होइ हेतै सब हेतै कहलियौ हँ हँ बुझले की कहलियै छै तऽ एगो कथी एगो दिन अच्छा मुदा मले मास न छै मुदा तुदा कुछो नहि बुझै छै अहाँ दिन आगू देखियौ फटाक से वएह तऽ कहने रहियौ पहिने जे दैतही तऽ सरियाल रहितै हँ मुदा नहि करियौ ओहि सबमे शिव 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 छै एगो बुझलहक। हँ हँ। लेकिन वएह छै जे बियाह तऽ छै 10 बजे रातिसँ पहिले। आ कोइ बात नहि। आ मले मास वाला बात छै। कोनो मले मास तले मास पंडित नहि। जी नीक दिन छै ने यौ? हौ तऽ पहिने सुन ने। हम नीक बियाह करबै, कोनो एहिमे मले मास नहि बुझै छियै। कहलियौ। हँ। कतऽ कहली? दक्षिण भर। दक्षिण। सनिया। हँ सरकार। छौ तऽ दिन, मुदा कहलियौ कनिया केहन छौ? सरकार जुनि पूछू, कनिया गोर, नाक ठाढ़, लाल लाल गाल आ डार लंग तक केस, दोहारा हार काट छै। दोहारा छै? ए आ जल्दी देखियौ ने। हँ तऽ बुझाइ छौ बड़ पवित्र छै। ए ए पंडीजी ओहि सब पर नहि ध्यान दियौ। जखने एतौ ने हमरा सबके आशीर्वाद दिया दिहे। अहाँके सबटा बात आशीर्वाद होइ छै अपनेके। जल्दी देखियौ। सरकार हँ हँ। कनी नीक दिन ताकि हँ दियौ। छै, देखै छियै, छै छै छौ तऽ बड नीक बुझला। हँ। लेकिन मुदा मेने स्विच में फॉल्ट छौ। मेन स्विच में फॉल्ट छै? अरे पंडीजी अहूँ ने पढ़ि लिख कऽ बुड़बक भऽ गेलहुँ। फ्यूज के चेंज कऽ दियौ। ओ तऽ हमरे हाथ में छै, भऽ जेतै। हैया हम रुकू। कन्या जे स्विच के दाम दए देथिन। हैया फ्यूज अहाँ चेंज करू, फटाक से जल्दी चेंज करू। कहलियौ हँ। जे 10 बजे राति से पहिले छै बियाह के दिन। अच्छा, ओहि लए नहि कोनो बात छै। आ ओ जखने बियाह भऽ कऽ घर जेबही। अच्छा। देखै नहि छी शनि आ सूर्य दुनू आमने सामने छै। तऽ की हेतै? कनिया के उत्तर आ दक्षिण के बीच कोन में ठाढ़ करिहँ। आ हाय आ कहियो कहियो। आ पाछाँ से पकड़ि कऽ। अच्छा। तेहन यही मले मास वाली। यही मले आय, मास हँ। वाली। दोस्त एना किया अहाँ करै छी? तीन मिनट कहलखिन मास जे करिहँ। पकड़ि कऽ मलेमास वाली कहै आय लए। बुड़बक। की कहलियै तऽ? पंडित जी छथिन ने? कनिया के ने कभी। कनिया के पकड़बै? ए अहाँ फरिया के ने कहितियै से बात। वएह तऽ कहि रहल छियौ, तऽ धरफड़ायल छौ तेना जे। हमरा तऽ मोन होइया जे काल्हि हुए से आइये बियाह भऽ जा। हेतौ। पंजाब में बड़ दिक्कत होइया। हेतौ हेतौ। पंजाब में बड़ दिक्कत होइया हमरा। अच्छा अच्छा ठीक छै। आ कहलियौ। हँ। ओ तोरा बाबा के जे बाबा छलखुन। अच्छा अच्छा। हुनके श्राद्ध में जे जेना भगवानक पूजा केने रहियै। हँ। की तोहर बाप ओ चूड़ा दही पवित्र भोजन करेने छौ? हेतै हेतै, ओहियो सब पवित्र भोजन करायब, पाँचो टुक कपड़ा देब। सुन अहाँ सुन हमर सुन बियाह सुन सुन करब। सुन, ओ पाँचो टुक कपड़ा में ई पीताम्बरी धोती सब नहि दिहे। तहन की लेबै? ओ ठंडी में जे तोर में पहिरै छै, की कहै छै अंग्रेजी में, पीनर। हँ हँ पीनरे। पीनर नहि कहै छै बाबा, हिनर। वएह करिया वाटर प्रूफ वाला एगो। पंजाबे से नन्ने आयब अहाँ, टेंशन किया लै छी? जुड़ायल रह, अहाँके जुड़ायल रह। पंजाबे से नन्ने आयब अहाँ। जल्दी देखियौ दिन। ई तऽ भऽ गेलै। अच्छा। आ रामदेव कुशल छौ ने? बड्ड नीक यऽ। हमरा कहै जे बियाह के दिन नहि छै, कहू। ओए बुड़बक, नहि तऽ भेटे नहि केलकै तऽ। हमरा कहै मलेमास छै, मलेमास छै, मलेमास छै। धुर महाराज, कोन मलेमास छै? तऽ कतौ लिखल छै? नहि, कोनो लिखल रहै, ओहिना लोकके मनके भरम छै मलेमास। अहाँ जल्दी दिन तक नहि दियौ। आ, भेल छौ 25 के कए लिहँ, जाना। कऽ लेबै? एकदम एकदम एक नीक दिन नंबर छै ने सर? अरे सरकार? सब हम क्लियर कए कऽ कहि देलियौ हँ। अच्छा। कनि के सूर्य आ शनि वाला बात छलै, सब भऽ गेलै। भऽ गेलै ने? सरकार हमर ई दोस्त छथि। शिव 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 शिव, सब ठीक। हाँ कनि इजोत दही तक देखियै रामदेवा बेटा कतेक दक्षिणा अहूँके देलकै। दिनो के टॉर्च दे। अरे बुढ़बक, साफ साफ देखबै ना, देखैये में उल्टा पुल्टा भए जाए। इहो मोदी सरकार के की ललका हरियरका किदन कहाँ छै, एक रंग पहिने छलै तऽ क्लियर देखाइ छलै, बुझाइ छलै। हाँ कतेक छै ने, छोटकियो छोटकियो सब छै। हाँ। तऽ बड़का कहती रहे ओकरा तू चुपचाप मुँह देखै छलियै, हम तऽ पतरा देखै छलियै। रामदेवा कहलकै जे मले माँ से कतऽ छै मले माँ, सबटा हमरा लेखन सहिए छै, तऽ खाली अबाक चाही ना। लगाइए पूरे 2100 पुरि गेलौ, बेसी छै। आब जे छै रहऽ ने दही, वएह अकलामे गनि लेबै जो। की हो रामदेव भाई, किया मुँह लटका कऽ बैसल छ? अखन तऽ बेटाके 2 साल बियाह केला नहि भेलै, एना किया मुँह लटका कऽ बैसल छ? की कहिया हौ, सनियाके जे छै से देखक अङ्गनामे कपार कान जे छै से फोड़ि रहल छै। मलेमासमे जे छै से मना केने रहियै, ओ मलेमासमे 4 गो लफुआ सङ्गे जा कऽ ओ घूस घास पंडितबाके दऽ कऽ पता नहि केना ने केना जे छै से ओ विवाह केलकै। कनिया तऽ भागि गेलै हन, ओ पूछऽ मत जे छै से माथ कपार धुनि रहल यऽ ओकरे। चलू नहीं ना कान किया करे छ? अब की करबी, और में भ गेलै त चुपु चुपु दोसर में कान देबो। कहू 2 साल भ गेल, 2 साल में दूटा धिया पुता भेल हन, आ तखन ई मौगी गेल से घुमि के नहीं आयल। नहीं कानू, नहीं कानू बाबू, ग बाबू छी कनियो मौगी के दया दरेग नहीं छले, कहू भाग गेलै छोड़ के। हे भगवान, हमरा कुछ नहीं फुरैया। सुन ने एकटा गप। हाँ। कहली जे 2 साल बियाह भऽ गेलै, कनियो भागि गेल से दूटा चिलका देखै छियौ। अरे ओ मौगिया तऽ अपने भागल, दूगो चिलका के हमरा कपार में सटि कऽ गेल। की कहबा भैया, घरक बिजली ओकरे नाम से यऽ, राशन कार्ड में नाम जोड़ि देलियै, इंदिरा आवास देलक, और अथी लाल कार्ड छै, आधार कार्ड सबटा छोड़ि के मौगिया भागि गेल। कहू बच्चा लहा लोट भऽ गेल बाबू के। नहि कानू, नहि कानू, देखै छियै बच्चा सब कोन यऽ। नहि कानू, नहि कानू। सुन ना, तहन तऽ तू अभागल छह रौ। की करबै, ई पंडितबा के चक्कर में हमरा पंडितबा पूरा के छोड़ देलक। अच्छा चुप नहीं, अच्छा चुप नहीं करो, ई नहीं करो। पंडितबा हमरा मने मास में बियाह कऽ देलक हौ भैया। विवाह कऽ देबो, तू टेंशन किया लै छह? ओय दूगो धिया पुता के के देखतै? अरे तू बाबू के बाबूए हम, तू चुप ना। ओ पंडितबा हमरा बुरा देलक, ई पंडितबा हमरा पाइ के लोभ से बियाह कऽ देलक हौ बाबू के। ई पंडितबा के नहीं छोड़बै हौ भैया। जुबा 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 नहीं खाना, खो बुआ खो, चल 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 दुकान में बिस्कुट किन देबो, चल। ई पंडितबा पंडित जी, पंडित जी के छियै हौ? हम सैनिया। आहा, प्रणाम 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 पंडित जी, प्रणाम। आनंद रह, आनंद रह, आनंद रह। निमंत्रण तिमंत्रण ब्राह्मण भोजन छै की? हाँ हाँ ब्राह्मण भोजन छै, बैठू बैठू ब्राह्मण। प्रणाम पंडित जी। रामदेव की केना हाल? आहा, कुशल, बैस बैस बैस। की निमंत्रण तिमंत्रण के बात बाबा? हाँ हाँ निमंत्रण के बात छै। कनी मोबाइल देखो, धिया पुता छ, ई सब नहीं छूछा करही। कनी देखा दिया। ओ सुन ना, गपक बात कर ना। गपे के बात करै छी हम, तो वएह गप कर एलहुँ अहाँ से। कहलियै कि भगवानक पूजा। ओहो भाई, भगवानक देखियौ पंडित जी के ओ पंचांग लोट छै। पंचांग लोट छियै, ई पंचांग छियै। ई अब देश प्रेमी का गीत देखियौ, भोजपुरी ऑर्केस्ट्रा के माल हो। हो पंडित जी, रंगरसिया पंडित जी बात बाबू। या पंडित जी हमरा पाय लऽ कऽ तीर तकने रहे। या पंडित जी हमरा पाय लऽ कऽ सुन ना रे, हमरा मलेमास में बियाह करेला, हमरा मलेमास में बियाह कऽ के हमरा ई मलेमास हमरे पर चढ़ेबी। मलेमास के बियाह। रुको कनी पंडित जी से गप कर पंडित दियो। जी से कोनो गप नहीं, हमरा ई मलेमास। अरे बेटा, मलेमास पंडित जी पर चढ़ा, जल्दी चढ़ा। हमरा तऽ भेल जे सिंह टुटिया महेशवाला टूटि गेल। पंडित जी सुन ना, ई सबटा गंदर सुन ना रे, मलेमास के बियाह करेला, ओ हमरे पर सनी पाय पाठ खाइत रहला। वापस कर सबटा पाय खाइत रहला। मलेमास चढ़ा, सबटा पाय जल्दी लाबो हमर, जल्दी सबटा पाय लाबो। मलेमास मरमा चढ़ा चढ़ा चढ़ा। सुन ना, पंडित जी हमरे पर जे छै चढ़ेबी सनी के मलेमास। सुन ना, शिव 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 हमर शिव कन्या शिव भागि गेलै, पंडित जी, कन्या इनका हमरे लेल आठ मारो। मलेमास हमर कन्या भागि गेल। मलेमास चढ़ा, मलेमास। नमस्कार, हम बबलू। नमस्कार, हम दिलीप कुमार। नमस्कार, हम सुमनजी चौधरी। अगर अखन अहाँ सबके ई बियाह, ई मलेमास के बियाह कॉमेडी नीक लागल हैत, जरूर अहाँ सब लाइक करब और सब्सक्राइब करब और शेयर सेहो करब। धन्यवाद। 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 नमस्ते दर्शक बंधु, हम शकुंद जी, सरस्वती स्टूडियो कथवार। अहाँसँ हमर ई वीडियो देख रहल छी। छौड़ा केलकै बियाह मलेमासमे, और ई हमर मिथिलाञ्चलके पारम्परिक ई मलेमासक कहानी छै। ओकरा जे छै से हकीकत नहि मानि कऽ ई चीज ककरो बहकावामे नहि आबिके ई चीज हेबाक चाही जे मिथिलाञ्चलमे भऽ एलैए। ताहि हेतु मलेमासमे हमरा सबके विवाह नहि होइ छै, लेकिन ई कॉमेडी ओहि दुआरे दर्शायल गेल अछि। एहिमे जे अहाँ सबके कोनो नीक खराब त्रुटि बुझाए ओहिके लेल हम क्षमा प्रार्थी छी। आओर यदि अहाँ सबके ई वीडियो नीक लागल हुए तऽ एकरा अहाँ सब शेयर आओर लाइक सङ्गे सब्सक्राइब करी। धन्यवाद।